किनका वोट देबाक छै? तेजस्वी के। तेजस्वी यादव के देबाक छै? हाँ हाँ। अच्छा, तेजस्वी में आखिर की छै जे सब आदमी के रहल छै? गरीब के मसीहा छै ने सर। गरीब के मसीहा। एकदम गरीब के। लेकिन बहुत आदमी एना कहै छथिन ने जे अहाँके यादववादी छै, तऽ एहन कोनो नहि ने? लगभग क्या क्विंटल धान बेचथिन? नहि, ओ ओतेक नहि। आब ओहि हिसाब के खेती नहि होइ छै। नहि छै खेती। कहियो अबै छै? कहियो नहि। कहियो नहि। वोट देलियनि तहिया से कहियो नहि, कोई नहि। कहियो नहि हमरा कुछो देलक। भेटल है। कहियो नहि किछो देलक? किछु नहि देलक। देलथि, कोरोना के मरि गेलहुँ, 50,000 रुपया दवाइ केलहुँ आ ठीक नहि भेल। की कहलियै चाची? लालू प्रसाद जे जीतल रहे तऽ 10 रुपया आलू रहे, 2 रुपया नून रहे, 40 रुपया चीनी रहे, 12 रुपया लोटा दूध रहे। आब अखन किया भऽ गेल छै ओते? अच्छा, एखन महगा भऽ गेल छै। मोदी जी मतलब महगा कऽ देने। महगा कऽ देने छै। अहाँ सब युवा वर्ग छियै और युवा साथी छियै, गाँव में विकास हेबाक छै, एहिके लेल आवाज उठेबाक छै। मुखिया से कहियो भेंट घाट भेलै? मुखिया, ई मुखिये कोनो कर्मक नहि है। की नाम यऽ मुखिया के? मुखिया के राम सुंदरी देवी। राम सुंदरी देवी मुखिया यऽ। हुनकर पति काज करैत हेतै हुनकर? जगदीश राउत छै। नेताजी के अपना उता ने विधायक जवान था, तिनका कहबनि टोल पर टहले लए। हमर विधायक सांसद सब गाँव में कहियो घुमलथि कि नहि वोट वोट? ई सब तऽ नहि। एगो गुलाब यादव हमरा आरके छलथि पूर्व विधायक, ओ छलथि बढ़िआँ। सांसद नहि बुझै छियै? नहि। सांसद नहि बुझै छियै? विधायक बुझै छियै? हाँ हाँ। आ सांसद नहि बुझै छियै? नहि, तऽ अखन के छियै? हिनका सबके सीधा का नाम छै जे नवका मुखिया किछु विकास नहि कऽ रहल छथि। नहि वृद्धा पेंशन भेटै छै चाची? भेटैया? आइ 2 महीना से सेहो बंद यऽ। 2 महीना सेहो बंद यऽ। पूरा बैंक में जाकऽ सभा में किनका मुख्यमंत्री के पद पर देखऽ चाहै छियै? ओहिमे कोन छै? तेजस्वी यादव। बस। नमस्कार, जय मिथिला। अखन हम झंझारपुर विधानसभा के अंतर्गत चनका बलाट गांव में छी और अहाँ देख सकै छियै डिस्प्ले पर चलि रहल यऽ। ई शुद्ध गांव कहल जाय ने तऽ पूरा गांव के मजा हम लऽ रहल छी। अखन हम अचानक एहि रास्ता से गुजरै छलहुँ, मोन में इच्छा भेल जे गांव के दृश्य अहाँ सबके देखा दिअ। किसान खेती बाड़ी केना करै छथिन और सबके दरवाजा पर लार पुआर देख रहल छियै हम। किछु विशेष एतऽ जे चचा जी छथिन, हिनको से बातचीत करब। किछु चाची जी सब छथिन, हिनको सबसँ जानऽ चाहब जे गाँवमे की विकास हेबाक चाही और किनका प्रति हिनका सबके समर्पण रहै छनि और समर्थन रहै छनि। सबसँ पहिने चचा जी, की नाम छै? नथनी यादव। नथनी यादव, अहाँ सबके गाँवमे देख रहल छी पूरा खेती बाड़ी भऽ रहल छै। ई पूरा खेतिए बाड़ी के इलाका छै? हाँ हाँ, खेती बाड़ी, सदा गरीबी छियै। कोई ने सहारा दैया। कोई नहि सहारा। नहि, कोई नहि। एहि बेर विधायक किनका वोट देबाक छै? तेजस्वी के। तेजस्वी यादव के देबाक छै? हाँ हाँ। मतलब ई पूरा गाँवे हुनके छै की? हाँ, हुनके छियै। अच्छा, तेजस्वी यादव के वोट देबाक छै। अच्छा, तेजस्वी यादव एहिसँ पहिने उप मुख्यमंत्री सेहो बनल रहथिन, की सब फायदा भेलै अहाँ सबके? कहाँ कुछो भेलै फायदा। हम बुझबो नहि केलियै ओ भेलथि मुख्यमंत्री कि नहि। उप उप मुख्यमंत्री। सएह, उप मुख्यमंत्री। जीतल रहे तऽ 10 रुपया सब चीज रहे, सस्ता रहे। की कहलियै चाची? लालू प्रसाद जे जीतल रहे तऽ 10 रुपया आलू रहे, 2 रुपये नून रहे, 40 रुपया चीनी रहे, 12 रुपये लोटा दूध रहे। आब अखन किया भऽ गेल छै ओते? अच्छा, एखन महगा भऽ गेल छै। मोदी जी मतलब महगा कऽ देने। महगा कऽ देने छै। हाँ, की कहलियै चाची? सुइया जे देलथि, कोरोना के मरि गेलहुँ, 50,000 रुपया दवाइ केलहुँ आ ठीक नहि भेल। कोरोना के सुइया? हँ, खून कऽ देलकै, घर घर लोक मरै छी। मतलब कोरोना के सुइया लेला बाद 50,000 के दवाइ करबा? हाँ हाँ हाँ। अच्छा, अहाँ सबके सांसद के छथि अखन? सांसद केकरा कहै छियै? सांसद नहि बुझै छियै? नहि। सांसद नहि बुझै छियै? के? विधायक बुझै छियै? हाँ हाँ। आ सांसद नहि बुझै छियै? नहि, तऽ अखन के छियै? अखन अहाँ सबके रामप्रीत मंडल सांसद छथि झंझारपुर लोकसभा के। झंझारपुर लोकसभा के रामप्रीत मंडल सांसद छथि। नहि चिन्है छियै? नहि, नहि चिन्है छी। आब देख सकै छियै जे ई दुर्भाग्य छै जनता के जे अहाँके सांसद के नहि चिन्ह रहल छथिन। कारण इएह छै जे सांसद कहियो क्षेत्रमे घुमिते नहि हेथिन। हम अहाँके एतऽ आओर किछु महिला पुरुष सब छथिन, हिनको सबसँ बातचीत करऽ चाहब। की नाम छै चचा? मोलहू यादव। मोलू यादव। अच्छा, किनका वोट देबाक छै बेर? भोट? हँ। अखन केना कहि सकै छी हम ककरा देबै भोट? अच्छा, ई सांसद के चिन्है छियै? कोन सांसद के? नहि चिन्है छियै? सांसद के बुझबे नहि करै छै की? नहि नहि। आ विधायक? कोन? हाँ। अहाँ सबके विधायक के छथि? रामप्रीत। रामप्रीत विधायक छथि? रामप्रीत सांसद भेलै तऽ सुनला बात कहि देलियै। चलू, अहाँ सबके वृद्धा पेंशन मिलै छै? ककरो भेटै छै, ककरो भेटबे नहि करै छै। अहाँके भेटै छै? हँ, हमरा भेटैए। अच्छा, ई घर मिललै कि नहि? नहि। घर नहि मिललै? ना। मुखिया सब काज करै छै? किछु नहि। किछु नहि? किछु नहि। सरकार से की अपेक्षा करै? की नाम भाईजी? शंभू यादव। शंभू यादव। जी। अहाँ सबके एतऽ सांसद, विधायक, मुखिया सब काज करै छथिन? काज किछु नहि होइ छै सर, प्रोग्रेसिवमे नहि। आधा काज भेल छै। नल जल योजना भेलै, ओ अहाँके बन्दे छै। मानि लिअ, आओर की करबै अहाँ? खेतिए बाड़ी पर डिपेंड छै सब? हँ, खेतिए बाड़ी पर छै। अच्छा, अहाँ सब एकटा जेना एखन धान के सीजन छै तऽ एकटा खेतिहर, मतलब एकटा औसतम बतायब, एकटा परिवार लगभग क्या क्विंटल धान बेचथिन? नहि ओ ओतेक नहि आब भेलै। ओहि हिसाब के खेती नहि होइ छै। नहि छै, खेती नहि छै, मानि लिअ ओहि हिसाब के खेती नहि भेलै। पानी उनी के सिंचाई है नहि, बोरिंग उरिंग के असुविधा छै, तऽ अहाँके कतऽ से काम हेतै? मानि लिअ नहर, नहर नहि छै। नहर छै, नदी में पानी सूखा हुआ है, तो कहाँ से होगा? कुछ भी नहीं है। पानी सूखा हुआ है पूरा, पूरा देख लीजिए अच्छा ना। एहि बेर का सरकार जे बनते विधानसभा में, किनका मुख्यमंत्री के पद पर देखऽ चाहै छियै? ओहिमे कोन छै? तेजस्वी यादव। बस। बस। देख सकै छियै जे पूरा एखन हम चनका बलाट पर छी और यहाँ के हम एहि गाँव में रुके के एकेटा कारण छलै जे एहि गाँव दऽ के जहन गुजरलहुँ हेँ तऽ अहाँके सबके दरवाजा पर हम लार पुआर देखलियै जे हमरा पूरा गाँव के आनंद आयल। और वास्तव में अगर कहिए हम तऽ भारत के भूमि जे छै से गाँव में बसल जाइ छै, गाँव में भारत निवास करै छै। जहन गाँव में एबै ने तऽ एकटा अलग मजा आयत। लेकिन एतऽ सरकार के जहन व्यवस्था के बात करबै तऽ सरकार के व्यवस्था के बात अहाँ सुनबे केलियै जे ई सब कहलखिन हन। मुखिया सबसे कोनो काज मतलब एहन होइ छै जे नहि, कोनो खास विशेष काज नहि भऽ घुरियो के ने कहियो अबै छै। कहियो नहि घुमै। कहियो ने। वोट देलियनि तहिया से कहियो ने। कोई नहि। कोई कहियो ने हमरा आरके कुछो देलक। भेटल है। कहियो नहि किछु? किछु नहि देलक कहियो कोई नहि। तऽ एहि बेर सरकार किनका अहाँ बनेबै? ककरा जेकरा मन है तकरा। की दिया हमरा से तऽ ककरो हम जाब अथी करै लए। तू ककरा देबक वोट? देबक तू? देख सकै छियै जे ई एखन वोट नहि गिरा सकैया, लेकिन नाम जपि रहल छै। आउ, एकटा एकटा और भैया छथिन, हिनको से हम बातचीत करब। भैया एखन भैंसी धोइ छलखिन हन। की नाम छै भैया? देवेंद्र यादव। देवेंद्र यादव। जी। अहाँ सब युवा वर्ग छियै और युवा साथी छियै। गाँव में विकास हेबाक छै, एहिके लेल आवाज उठेबाक छै। मुखिया से कहियो भेंट घाट भेलै? मुखिया अबिते नहि यऽ कहियो। ई मुखिये कोनो कर्मक नहि यऽ। की नाम यऽ मुखिया के? मुखिया के राम सुंदरी देवी। राम सुंदरी देवी मुखिया यऽ। हुनकर पति काज करैत हेतै हुनकर? जगदीश राउत छै। जगदीश राउत काज नहि करैया ने? कुछ नहि। आब रैयाम में करैत होता, लेकिन हमरा आर दिस तऽ नहि करै अच्छा छै। रैयाम के छथि? हँ, रैयाम के जे धार के ओहि पार में हुनकर घर छै। एहिसँ पूर्व जे मुखिया छलथि श्रीमती रेखा देवी, ओ ठीक छलखिन हेँ। ओ इंदिरो आवास खूब देलखिन गाँव सबमे। लेकिन ओहिके बाद ई एलथि। सड़क हुनके बनल। रोडो बनल हुनके छियनि। ओहिके बाद ई एलथि, हिनका बहुत उम्मीद के साथ लोग देलकनि वोट जे विकास करथिन, लेकिन कुछ ही एहन नहि कऽ पेलथि। अच्छा, जेनाकि अहाँके मुखिया तऽ काज बुझलियै जे नहि करै छथि, विधायक सांसद सब गाँव में कहियो घुमलथि कि नहि वोट वोट? ई सब तऽ नहि। एगो गुलाब यादव हमरा आरके छलथि पूर्व विधायक, ओ छलथि बढ़िआँ हमरा आरके लेल। हँ, ओ ठीक छलथि, लेकिन अखन जे यऽ से ई सब कोइ कर्मक नहि यऽ। एहि बेर सरकार किनका बनेबै? तेजस्वी यादव तय छै हमरा आरके, बस तेजस्वी। अच्छा, तेजस्वी में आखिर की छै जे सब आदमी कहि रहल छै ओ गरीब के मसीहा छै ने सर। गरीब के मसीहा। एकदम गरीब के। लेकिन बहुत आदमी एना कहै छथिन ने जे अहाँके यादववादी छै, तऽ एहन कोनो नहि ने? कोई कोई यादववादी नहि, ए टू देखियौ, एहि दुआरे कियाकि सुनल सुनावल बात कहि रहल छी और अहाँके जे देख रहल छियै, ताहि दुआरे पुछलहुँ ई बात। एहन नहि ने? टू जेड के पार्टी छथि ओ। हुनका में कोनो ई नहि छै जे राजपूत, भूमिहार, ब्राह्मण या कोई भी जाति नहि छनि, सेहो बात नहि छनि हुनका पार्टी में। जगदानंद सिंह जे छथिन, वएह छथिन राष्ट्रीय अध्यक्ष हुनका। मतलब ई हम कहि सकै छी जे ओ गरीब के मसीहा छै? गरीबक मसीहा छै। अहाँके कथना नहि? हमारा कथनाम नहि, किनको से पुछबनि तऽ नीको आ ब्राह्मणो से पुछबनि तऽ हुनका मुँह से इएह निकलत जे ओ गरीब के मसीहा जरूर छथि। हुनका सबके दिक्कत थोड़े ई छनि जे हुनका ओ जे देखौलखिन ने, बड़ा के जे छै से नीचा केलखिन आ नीचा के ऊँच केलखिन। हुनकर एके गो सोच छलनि जे मतलब जातिवाद, ओ जे पहिले छलै अहाँके जे जे ऊँच जाति के छलखिन तिनका नीच हुनका पर केलकनि जे जेना बड़ा आदमी छलखिन। आब हमसब हुनका दूरा पर जैतियनि तऽ कहितै चप्पल उतारि कऽ आउ, कुर्सी पर नहि बैठऽ देब। आँय, बहुत बुरा तरह से छलनि भेदभाव हुनका सबके, से ई नहि रहऽ देलखिन। एहि लिए ओ सब छथि विरोध मे। चलू, अहाँ सब सबके दरवाजा पर हम खास कऽ के भैंसी देख रहल छी। भैंसी से कतेक इनकम भऽ जाइत हेतै? भैंसी से तऽ इनकम नहि छै, लेकिन हमरा सबके रोजगार एगो पेशा छै। आब घर पर बैठल छी तऽ भैंस के दूध तऽ खेबाक छै ने। मोल जे खरीद कऽ खेबै, कते खेबै? 50 रुपये, 60 रुपये लीटर लीटर मिलै छै। आ ई अपना भैंस के दूध कतबो कमो खेबै तैयो ओहिमे बेनिफिट छै। की बुझल? 1,000 के गैसो भरा लै छियै। 1,000 के गैस? आ दूध बेच कऽ गैसो भरा लेलहुँ, माल के। गोबर, और गोबर से खेनाइ नहि बनै छै? हाँ, गोबर बनै। से बनै छै? हाँ, बनै। मतलब अगर एक एक मतलब गैस जे छै से 2 महीना घिचा जाइत हेतै? हँ। दुनू मिला कऽ घिचा जाइ छै ने, दुनू मिला कऽ मैनेज भऽ जाइ छै। चलू, ठीक छै। एखन हमसब चनका ब्लाट में छलहुँ। झंझारपुर विधानसभा अंतर्गत ई रैयाम पश्चिमी पंचायत में पड़ै छै। और अहाँ सबके बता दिअ जे अहाँ देख सकै छियै जे पूरा ई जे गाँव के दृश्य छै से वास्तव में अहाँ पूरा गाँव लागि रहल छै। पूरा डिस्प्ले पर अहाँ सबके चलि रहल यऽ जे देख सकै छियै जे एखनो जे छै से एतऽ नार पुआर के ढेरी और नार पुआर से घर छाड़ल एखनो भेट जाइ छै। लेकिन एकटा बात और छै जे जहन बात करबै अहाँके विकास के, तऽ हिनका सबके सीधा कहनाम छै जे नवका मुखिया किछु विकास नहि कऽ रहल छथि। नहि वृद्धा पेंशन भेटै छै चाची? भेटैया? आइ 2 महीना से सेहो बन्द यऽ। 2 महीना सेहो बन्द यऽ? पूरा बैंक में जाके अपडेट करबाउ। ठीक छै। और हिनका सबके वृद्धा पेंशन किछु लोकके भेटबो करै छनि, एक दू आदमी कहलथि हन नहियो। और जे भी किछु, लेकिन मुखिया के एतऽ काज नहि भऽ रहल। कुछ काम नहि केलथि हन। पाँचम साल, आब 4 साल तऽ हुनकर बीत गेलनि, कुछ नहि केलथि हन। कहियो जे किनको जिज्ञेसोमे अबितनि, मतलब एतने घटनो कुछ भऽ जाइ छै, ओहोमे नहि अबै छथि कहियो। एक मिनट, एक मिनट भैया, की कहलियै? नेताजी के अपना औता ने विधायक जे बनता तिनका कहबनि टोल पर टहले लए। हमरा नेताजी से कोनो बहस नहि यऽ, हम नेताजी के आदमी नहि छी, ठीक छै? हमसब स्वतंत्र पत्रकार, हम जेना अहाँ तेना हम। अहाँके आवाज के हम उठेबै, अहाँके समस्या के हम उठेबै, हमरा से जतऽ तक संभव हेतै ततऽ तक काज करबाबै के कोशिश करबै। नेताजी हमरा लेल किछु नहि और हम हुनका लेल किछु नहि, ठीक छै? हमसब अहाँ सबके लेल छियै, जनता के लेल छियै, ठीक छै? तऽ अहाँ सबके की लागि रहल यऽ, किनका सरकार बनेबाक चाही? केहन सरकार हमरा बिहार राज्य के लेल बढ़िआँ होइ, जे गरीब के मसीहा बनथिन, जे गरीब के लेल काज करथिन? से अहाँ सब अपन चिंता, अपन विचार अवश्य कमेंट बॉक्स में लिखब और चाहब जे वीडियो के अधिक से अधिक शेयर करू। लोग तब के जागरूक केना करबाक छै से अपने सब निश्चित रूप से बताउ। अगर अपनहु गाँव में हमरा अयबाक चाही तऽ अपने गाँव के नाम अवश्य कमेंट बॉक्स में लिखू, हमरा व्हाट्सएप नंबर पर संपर्क अवश्य करू। धन्यवाद। अहाँ देख रहल छलहुँ एटीएम न्यूज, हम छी अहाँके साथ शक्ति।